प्लीज सब्सक्राइब करू हमर यूट्यूब चैनल अमन रूप आ बगल में रहल घंटी के निशान पर सेहो क्लिक करू हमर नवका नवका वीडियो सबसे पहले देखबाक लेल। ए कन्या ये हां कहू ना ये सुनू ना। हां सुनते छी। अहाँ जे कहै छियै बहुते दिन से हमरा बाजार घुरा दिअ किछु किछु लेबै। हम अहाँके जे कहने छलू हमरा चलू मार्केट घुमा देलहुँ हम सामान सब किनबै तऽ गेलियै अहाँ। आइ अहाँ कहियो ना कहै छै हमरा पैसा से। आना सुनू ना। हां कहू ना। एते दिन से जे काम करै छलियै हां पैसा नहि दै छलै बुझलियै। आइ हमरा ओ की कहलकै फोन जे करना रही भोर में तो बैसू ना तो तब ना गप बैठाओ तो उठ गए। आना आना सुन ना गला में ठक जाए। हां सुन ना। हां कहू ना की कहलकै हमरा से भोर में जे फोन करना रही ना हां अलग पैसा देबा। हां ठीक बा। क्या बजे नाम करना छै क्या बजे ओ कहलकै कि ठीक 10 बजे तू चल अबी त हम तोरा पैसा दे देबो बुझलियै। जाओ ना ताने लो 10 बजल जाए। आना सुन ना। हां कहू ना। आ कि जे जे कहना रही ना ऐसे से किन दे की कहना रही एक बार कहू त। चूड़ी कहना छलू। चूड़ी ई चूड़ी में कोन खराबी छै देखियो। चूड़ी ना ऐसे नीक चूड़ी कहना छलू। ए ऐसा नीक चूड़ी हां 3 पीस चूड़ी। 3 पीस ककरा कहै छै नै बुझै छै जब तब अहाँ हम देखा 3 पीस चूड़ी ककरा कहै छै। हम उ चूड़ी लेबै ए 3 पीस वाला। हां अच्छा ठीक छै। सुनू न की कहब। हां टांग में पायजल लेबै। पायलो तो नहीं किन देबै। हां बहुते दिन से पैसा कमेन छै मगर कुछो न किन देना। अरे तोरी गए। हां कहू एकटा साड़ी लाओ आ मार्केटिंग करे जेबै त सब कुछो किना पड़त। चलू बाप के पैसा नहीं लगे छै। हां हां सुन की कहलियै या नहीं शाह कहलियै कहलियै हमर बाप के पैसा केना नहीं लगे छै हमर बाप जे देना छै से की केलियै। हम जाय छी बुझलियै ना। हां जाओ जल्दी। हां जे जे लेबै तकर तकर हमरा लिस्ट बना दिअ। लिस्ट बना दे। हां लिस्ट बना गन लिअ हाथ में। गन नहीं लेबे अहाँ लिस्ट बना दिअ बुझलियै। आ दुनू गोरा जे रहबै ना बाजार जेबै त त था रहतै ई ई लिअ पड़तै त तोरे जरा कोनो भुस्कुल छ मे अहाँ के बाप में पढ़े नहीं य केकरा ओ त लिस्ट बना हमरा सब कुछ छाइए छै हमरा जेबै हमरा संग जेबै न बाजार। हां चलू हम जे जे किनबै से से किन देब। अहाँ के यादे रह जा। हां हमरा यादे रह जा। अरे अब तोरी के कोनो पढ़ल नहीं छै से याद नहीं रहतै। कते हमर कनिया बुधिया। चलू ए कहू ना। कहू त। हां कहू। कते क्लास तक पढ़ने छियै? कते क्लास पढ़? हां ई बाते छोड़ दियो ना एते क्लास पढ़ने छै इंग्लिश वर्ड सब कुछ चलै छै हमरा। अरे तोरी के इंग्लिश बाजै छै। हां यो चलू ना पहिने जेबै तब ना सामान लेबै कि ए त खाली गप मार छै ई नहीं दे वाला छै बुझै छै हमे। आ से त ओतै दुकानदारे लथा लेग जेतै इंग्लिश। हां त पहिने पैसा आने जाओ तब इंग्लिश आ सुनू रहबै। आना सुनू गई। कहू ना। हम जाइ छी। जाओ ना। चल जाओ। जाओ। हे हां जाइ छी। जाओ ना एकटा चीज ना नहीं आब। कथी कथी कह? चॉप न नहीं आबी। चॉप न यार नाश्ता न नहीं आब। चटपटी न नहीं आबी। चटपटी या चॉप या नाश्ता हां कि ये सब गरम मिला के भेलै ना नाश्ता ये ना चटपटी में खटे तटका में बेसी देला कहब दे देल की भेज दी। हां गो दे देलका दे देलका बा खटा तटा त खटा नहीं खाइ छै त गौ बाग हमरा त शंका लगे छै हमरा। हमरा को छोड़ दे त सोचे आ महीना दौड़ लिया। ए ना सुनू ना। हां कहू ना। एकटा बात कहै छी। कहू ना। खटा किया देबै ये? खटा किया खेबै? हां खाइ के मन भेले से बात नहीं छै कुछ छै जरूर। कथी छै नहीं छै कुछो न छै। कुछो नहीं य नहीं। आना सुनू ना एकटा पूछै। कहू ना। पेट में बच्चो तचो य आगो बागो केना घेर बात बजै छै यो ता किया कहै छै खटा खेबै? अहाँ के कहलु हम चटपटी न ना बता के जे खटा के हम तो कहलु छोड़ रही त सोचे आ महीना असगरे खा जाइए। ए हमरा त छुबै छियै सब दिन से खा गेल छै न तै खातिर मन चटपट करै छै। चटपट करैया? हां यो हम से अब त जहिया से ले तहिया से नहीं भेलै खायल की। अखनी हमरा नहीं गै छी हमरा जे छै ना सरप्राइज अहाँ देबै हमरा था छै। आना सुन। हां त थाइए न त जाउ न त जाइ छी। हां जाउ एकटा जल्दी पैसा लगे आब चल जा। हां जाउ। आना सुन ना। हां कहू ना। एक बार कहि दिअ नि यो कि नहीं नहीं कहबै नहीं या यो नहीं यो नहीं। आना सुन ना। हां कहू ना। कहू ना यो कि नहीं यो आ बुझ गेलियै ना यो अगो बागो हमर कनिया के जरूर छै। ए हां और की छौ लेबै? और कुछो लेबै हमरा पैसा लए के आबू। जब सामान सब किनबै हाँ। आ जे कहलू ना से ला के आब चल। अच्छा ठीक चलिए जाइ छी। हां जा। हे नीक से रह बुझलियै। नीक से जेबै नहीं जेबै जाओ ना।